नहीं तो हम चला दी गोली। देखी गांव घर में रहे ना तो मिल मिलजुल के रह पड़े है। हो देखो ना बुढ़वा कूदी हो। कत कूदी रे? के वहाँ कूदे? देखी छौ, वहाँ कूदी है बुढ़वा। हाँ रे चल तो देखे छे। चलो चलो। ए, ए, केना कूदी? दुष्ट बालक पापी, हम अखन दुनिया के छोड़ कऽ अपन सगर जीवन एतऽ प्रभु के चरण में व्यतीत करे लिया, तू सब हमरा तू साथे छोड़बे? हट एतऽ। उधर, ए, उधर उधर, हम केकरो अपने सामने में मरे नहीं देखा चाहे छी, उधर। ए दुष्ट बालक राक्षस, जो जात सा हम एतऽ तो तबाह कर आबि गेला, अतेक थल पवित्र स्थल खोज के लिया प्रभु के चरण में जीवन अपन व्यतीत करला, तू अतमा जान छोड़बा? जो तो जा सा। ई एना नहीं बुझे वाला है एकरा, चहरी पड़ती बुझा। ए, चल। ए, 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 दुष्ट बालक। यार साधु संत हमरा मारा वाला है, हमरा गिरा वाला, हमरा देख के गांव में थर थर कभी। हमहूँ एकटा डन छले, अभी ये हमरा हाथ लगायत साधु संत भऽ गए। ए दुष्ट बालक, की मार में हो? मूर्ख बालक। ए, साधु संत। राक्षस, शांत समा तू रहन देबे? ए, साधु संत। तू शांति समा रहन देबा? ए, छोड़। हम तो कते के लहास गिरा देने छे, ये हमरा जोरे साधु संत भऽ के लड़ते? आँय? अरे मूर्ख बालक, तोरा सब के चुट्टी के हमर कांख तर में ताइप के उठा के फेंक सकै छी अखनो, बुझली? बूढ़ समझ के, बाबा समझ के तू छोट नहीं बुझी हमरा। हम तो डन नहीं छियै, लेकिन तोहर सबसे सारा डन के हम कांख तर दाबि के नहीं फेंक दै छी बाली दाबि के। ए, अखने हमने एक गुस्सा में सब ठीक कर देबो हम। तोरा हम छोड़ दै छियौ कि जीव हत्या करनाइ पाप छै, लेकिन आब तोरा हम, लेकिन हम अपन हाथसँ कोनो आदमीके, आखिर इहो तऽ एकटा संस्कार तऽ नहि, लेकिन कुसंस्कार एकटा जीव तऽ छै। हम अपन हाथसँ, पवित्र हाथसँ जीव हत्या तऽ नहि करबो हम, लेकिन जो तोरा माफ कर दिलौ दुष्ट। आइंदा फेर हमर भगवान के पूजा में बाधा अर्चन जे देला ने, तऽ ई पवित्र हाथसँ तोहर नापाक खून हम कऽ देबो हम, बुझली ने? बहा देबो पूरा खून, लहू बहा देबो तोहर हम। हे प्रभु माफ करिहा, ई दुष्ट मूढ़ बालक एकदम नादान छै, एकरो तू माफ कऽ दिहा। ई पूजा कालमे बाधा चंद दै छलै तऽ कनिक हमरो पवित्र हाथसँ किछु भूल भऽ गेलै, किछु क्रोध आबि गेलै। आब हमरा सब डनगिरी निकलि गेल, साधुके नहि मारैके है। आब केओ कुछो करू, हमरा केकरो समान मतलब नहि, हमरा सब डनगिरी निकलि गेल। आब मरिते मरिते बचली हम। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सबक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।